नमस्कार, समदिया डॉट कॉम देख रहल छी अपने। हम छी अक्षय। मधुबनी में बृहस्पति के साँझ अपराधी दुस्साहसिक घटनाक अंजाम दैत एकटा स्वर्ण व्यवसायी के गोली मारि हत्या कऽ देलक, जाहि कारणे एक दिस क्षेत्र में दहशत व्याप्त अछि तो ओतहि दोसर दिस अपराधिक बढ़ल मोन शासन प्रशासनक कार्यशैली पर सवाल ठाढ़ कऽ देलक अछि। जानकारी अनुसार मधुबनी जिलाक बिस्फी थानाक सिमरी बाजार में बाइक सवार अपराधी पहुंचैत अछि आ स्थानीय स्वर्ण व्यवसायी गौरी शंकर ठाकुरक दोकान के निशाना बनबैत अछि। अपराधिक निडरताक अंदाज यह बात से लगाओल जा सकैया जे 3 से 4 के संख्या में रहल अपराधी गौरी शंकर ठाकुरक दोकान में जा सोझे पिस्टल तानि लैत अछि। फेर स्वर्ण व्यवसायी अपराधीक बीच धक्का मुक्की होइत अछि, जाहि क्रम में अपराधी व्यवसायी के गोली मारि दैत अछि तो ओतहि दोकानक सहयोगी के बंदूकक बट्ट मारि घायल कऽ दैत अछि। गोली लागल स्वर्ण व्यवसायी के आनन फानन में सदर अस्पताल मधुबनी पठाओल जाइत अछि, मुदा बीचहि बाट में स्वर्ण व्यवसायी दम तोड़ि दैत छथि। एम्हर घटनाक सूचना भेटलाक बाद स्थानीय थानाध्यक्ष संजय कुमार, बेनीपट्टी डीएसपी अरुण कुमार सिंह घटना स्थल पर पहुंच मामलाक जांच में जुटि गेल छथि। प्रशासनक मानी तऽ अपराधी के पकड़बाक लेल पुलिस चारू दिस नाकाबंदी कऽ छापामारी कऽ रहल अछि। जनतब दी जे एखन धरि घटनाक मुख्य कारण नहि खुजि सकल अछि। एम्हर आइ एहि घटनाक विरोध में स्थानीय व्यवसायी सिमरी बाजार बंद कऽ धरना दऽ रहल अछि। व्यवसायी लोकनिक मांग अछि जे शीघ्रहि अपराधीक गिरफ्तारी कयल जाय। अपने लोकनि देखैत रही समदिया डॉट कॉम।